एडिटिंग के साथ रहिए। होतै। बी कंटिन्यू। होतै। ए, आय ई सब लोग कतऽ जाइ छी? माय गए, हाँ। एगो बात तोरा से पूछियाओ। पूछ ना तऽ। माय गए, तू बियाह करे से पहले हाँ। बॉयफ्रेंड रखने चली ना? ये माय गे, पागल छै आँय? के कहलको तोरा एहन बात? चल पटिया। छी कत्ता? कत्तो हम जाइ छियै तऽ तू हमरा नहीं टोक से बात कर दिसियौ। हम जाइ छियै अपना बिजनेस व्यापार में लागेला। अरे बकासुर, जो बिजनेस करै छ तू, केहन हमहूँ बुझै छियै। ठीके कहिया काकी, हम आ रूपचन दुनू को एके संगे जाइ छी। चुप, अहाँ तऽ बजबे नहि करू, दुनू एके चट्टा बट्टा के छी। चल। बिजनेस व्यापार तू तऽ डुबा देले, आब की करबै बिजनेस? अरे पठिया। आय। लेकिन एगो बात था। कथी? हमर माय जे थप्पड़ मारलको ने, हाँ। तऽ ओहिसँ हमरा कॉन्फिडेंस बढ़लो। आब हमरा बुझाइ हो कि अपना आरके काम में सफल मिलतो। सफल मिलता? हाँ, मिलतो सफलता। ए, मिलबे करती, चल चल। आ तू छै ने, हमरा पूरा भरोसा है तोरा पर। अच्छा। दोस्ती हो जाए तो ये रे पठिया। आय। एकोटा आदमी नजर नहीं आवे हे। हाँ भैया, एको गो आदमी नजर नहीं अभी है। एना में तो बड़ दिक्कत हो तू रे। हाँ तो दिक्कत हो तो। हैं, दिक्कत नहीं हो तू रे? कैला? देखनी जी सार आँख कमजोर हो, बुढ़ापा चलि एलो सार। नहीं नहीं। तर तर जवान अबै छौरी। कोनो काम लगतै तऽ खाली हमरे गाछ दिसन पठबैत रहै है आ तू टूट ना। अरे सार, अरे तू कति सरियाबै छ? जल्दी तू अपन काम में लाग, जल्दी हो, रेडी हो जल्दी। वाह, टूटि गेलै। आ ठसकी बाप हो, वहाँ एना घूमै छियै, बाप रे बाप। रूपचंद बाजू। जुलुम भऽ गेल अहाँके। हैं? अहाँके बाबू के ठोकर लागि गेल ग, पूरा जे पछाड़ी में गिद्दी होय ने माथा के, ओ पूरा गिद्दी बाप रे बाप बाहर निकल गेल ग। हमरा तऽ देख के ओइसँ छाती फटि चल, आब हम कथी करू? My गे, हमर बाप के, हमर बाप मर गेला। पूरा शुद्ध के मरि गेल, कोई गिरबो नहि करै छलै। ए, कुत्ता सब नोच नाच करै छलै तऽ कुत्ता आर के हरका देली ग हम। हमर बाप लगे चलू ना हमरा। अब वही जन नहीं है आखिरी लाश, लाश के तो घरे लग आयल। अब अंतिम संस्कार करे के लिए तब जब व्यवस्था मिलबे तो जब में कोई घर है। चलू ना रूपचंद, हमरा घर था। हमहू जाओ। ओ चलू ना। केना कहै छी, देखियौ आखिर की करबै, एक दिन एक दिन जमे के जाय पड़े है हमर दुनिया से। बाबूए पठौने छलै गाछी, देख आई केना मरि गेल इतनी देर में। अब की करबै, कनलो से तो घुरि के आयत, आब से कहू आँय? हमर बाप। नहि कानू हे सब दिन। चलू ना यौ, आँय? चलू ना घरे। चलू ने, चलू। कौन छी तू? चलू, हम देख लै छियै। अरे बाप। हाँ। तोर तू जिंदा छ? तऽ हम कहिया मरि गेली? आयो। आय। कहै छलै तोर बाप मरि गेलौ रूपचंद। नहि मरल छी अहाँ, हम कथी करै? अहाँके पास दिमाग नहि है? रुकू ने, केला मारै छी? देखियौ आ कैमरा, हम प्रैंक करै छली। आरो सार फंस गेली बुझाय। प्रैंक के लिए ठसकी, कोनो ई सीरियस बात नहीं, जस्ट आयो। एंटरटेनमेंट। रे रे रे, निया से कथी के कहै फराइंग? देखो। हाँ। अब जे मरलो नहीं रहल, हाँ। तेकरो कहि दिली मरि गेल, दर्शक के कहि दिली, अपना व्यूअर्स के। हाँ। कहली उ मरि गेल तऽ व्यूअर्स पूरा कन्ना रोहट चालू कर देलक, तऽ बुझाइयो कमैनी भऽ गेल। ले साले, तोरा तोरा मतर बापे कन तू तू हैं? देखो, प्रैंक केने छलै गा, आइ काल्हि प्रैंक चलते रहै है, छोड़ि दऽ केना। हम ने बुझती फराइंग के ताराइंग, चल चुपचाप घरे। एगो बात कहू रूपचंद? आँय? लेकिन अहाँ गजब के एक्टिंग केली, एको रत्ती नहि लगलै कि अहाँ झूठ बोलै छी। तऽ एकटा बात पूछू आओर ठसके? हाँ। तऽ ई वीडियो हम अपना चैनल पर पोस्ट कर सकै छियै? हाँ, कऽ दे पोस्ट हम। हे चुप, देखे थे थप्पड़ हैं? देखै। तऽ अहाँ थोड़ी मरल छी। तोरे मतार मरतो, तोरे बाप मरतो, सार तोहर पूरा कुल खानदान मर जेतो, हम केला मरब? ए, कौआ शराब से बेंग नहीं मरे। भेले भेले, चलो चलो। तू चल, तू चल लगा। आ सार आइ के बाद हमरा बेटी के जे झूठ साच कहले तो मर देबू सार, करबा दे कांड देबू हम अखन ते हम। चल ना तू पहले चल। अरे आ, आ, छोट मोट आदमी से हम नहीं डराइ छी। जब डरा जेबै ई काम में तऽ ई काम चलऽ वाला है। चल, दोसर पर फोकस करै छी। चला, दोसर पर फोकस करी। इतना दिन नहीं भेलै गेला कि पछा पछा चल जाए लावा लागी, जेना हमरा बेगर घर में कथी खगैत रही। त तोरा ओते रही के था नहिरे में, त कथी ले बियाह कर देलके बाप माता? ए तब 10 दिन के लागी नहीं जाओ। घर के काम का पड़ल था, तू ओते रहबा? पछा पछा चल जाए सीधे, आओ जल्दी। हां चल, बेसी बढ़ा, आगा बढ़ा। जरबा लगैत रही। आगा बढ़ा। जमाई गे, ई तो कोनो करम के नहीं, रास्ते पेरा मुंह त लगे। अरे भाग ले आबै छी त घर में जाके पेशाब करू। लाजो नहीं लगे पुतो के सामने में ना कर, आओ जल्दी। बढ़ा बढ़ा बढ़ा, आबे बढ़ा, आबि गेलियै। लेटो भऽ गेल। याद कर जहिया कुमार रहलू आ पियावा से पहिले हमार रहलू। आँय? ए जान। है आ क्या चीज दिमाग नाम के चीज है कि नहीं, जकरा मन तकरा जिसका देबै। रौ भाई, भूल गेली हमरा कथी? एते जल्दी? है अहाँके हम चिन्हबे नहि करै छी, हम अखन ते देखली अहाँके। जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। है अहाँके दिमाग उमाग है कि नहीं? केकरो एना जे रोड पर जे करै छै मौगी मेहर के कनको अथी नहीं है अहाँके लाज शरम? याद करू अहाँ वो पल सब, अहाँ केना चुपे चानी जा रहल छी से कहू तऽ। है अहाँके दिमाग नाम के हवा कि नहीं चीज तो तभी सब चटने हवा, चटने हवा। आ दिमाग अहाँ लग थोड़ी हमरा लेस होइए, दिमाग तऽ आर दिमाग के बत्ती जलि जाइ जब अहाँके हम देखै छी कसमसँ। हम लेकिन नहि जानने छली कि अहाँ बियाह करिते मात्र हमरा भूलि जायब। सोचू तऽ कते अहाँ लेल हम की की नहि केली। 10टा आँय? छोरा से मारियो खा कऽ हम अहींके प्रपोज केली। हमरा लागी की केली अहाँ? कुछो नहीं केली, कथी बजै छी? रो तरीके मतलब ई हमर पुतोह बियाह से पहिले छोरा और दरे फसल छलै हैं? ई जे अखनी दुर्गा वाला माला पेनने छियै, ई माला तऽ हमही तऽ कीन कऽ देने छी ना। हमर घर वाला कीन कऽ देने। अखन तऽ एहन चाट लागत ने कि सब बिसरि जायत। हम बुझै छी अहाँ समाजके डरसँ अहाँ हमरा से बियाह नहि केली हैं, अखनी अहाँ चुपे चुप निकले छी, तेनामे की होतै? हमरा दिल पर तऽ सीधा छुरी लग गया, छुरी। दिल के हम चिन्हबे नहि करै छी तऽ दिल के हम कथी करू? अब से अहाँ के केना चिन्हबै? ओना नहि मारू ना। ना तोरा हिम्मत नहीं भऽ गेलौ हैं? हमर पुतोह के साथ तू ई बात सब करबे? अब बाबा सुनो ना। कथी बाबा रे? सुनो ना, है गलती कुछो काम कहाँ कर लिएगा, देखो आ कैमरा वाह। रौ सर, तू हमर कनिया के फोटो खींचे ले बैठल छौ तऽ लोग फोटो रे बाबा, हाँ, की बाबा रे? की रे की की छोड़ देबो सर, मार देबो, मर्डर कर देबो। ए हाँ। बाबा, ई व्यापार है। अरे अरे व्यापार है? हमर कनिया के फोटो खींच के व्यापार है रे? केहन व्यापार हैं? साला व्यापार करबे तू? ओकर नाम है प्रैंक। कथी? तुम ना कन्या के पूछा, ई बुझे तो दे प्रैंक के बारे में। ए, जब तू प्रैंक चलाएंगे नहीं कुछ सार मुंह में हम हुरा के देबो हम सीधे। प्रैंक के बच्चा बनबे रे हैं तू? हमर पुतोह के फोटो खींचा वाला के देखा बाबा, ई अगर फोटो घिंचाए गेल गलतियों से तो पूरा दुनिया चिन्हतो तोरा पुतोह के। कहे तेहन बात तू हमर पुतोह के कहै छी हम तोरा से लव करू चाहे पूरा दुनिया के देखबी। बात करी जा हैं? पछिया रे। साला आरो वीडियो बनेबा हैं? बस तू और बचबा। ओ तो कम से कम बुझे छी ना ई प्रैंक चले। बुझलियै हम बाबू नहीं बुझलकै। हम किया बुझबै हैं? सुनू ना, कहै छी अनपढ़ छी हम ने बुझबै हैं? समझा दियो रे कनिका अहीं कुछो में। समझाओ, भऽ गेलै, गोर लगै छी। हमरा समझेते रहो अति साला। बदल। गांव घर में तू एहन काम करबी? परांग के कथी कहै छी हैं? ससाइड देबो हम तोरा। इंग्लिश के भाषा तसा तू ही रख, बुझली कि ना? आ जेना चलैत बटोही के फोटो मारिए देबो। हाँ। लेकिन हम बुझले बूढ़ छा तो हड्डी में दम नहीं होता, लेकिन पाओ अब कभी नहीं। अहाँके मुँह रंग रंग देलकै मारते मारते। अहाँ के बड़ मजा आयल, लेकिन ये आ तू कहनी रदी छ ए ऊ जे कहै छलै हम लव करै चुप मरला हट सटा देबो हम। हाँ, चिल्ले दे कि ने? ए बाबू, ए ओ प्रैंक करे, मजाक वीडियो, मजाक वीडियो। एना होइ छै मजाक बटोही के? तोरा साथे हम मजाक करबा? करबो मजाक? कनी ओकर हटा एक मिनट, कल ई वीडियो हम पोस्ट कर सके छियै? हैं? पोस्ट एतबा से तोरा ने पुगलो पोस्ट कर भिड़ाओ। नहीं हो। भला आदमी के काम छौ तो चुपचाप वीडियो कथी कर। अरे ओ सर, तू जे कैमरा वाला रहो, एनिया बुआ, एनिया एनिया ने एनिया ने एनिया ने। ओ बुढ़वा हो, नहीं मारो न, गरीब दुखिया है, हम तो इलाजो करा लेब, ओकरा कतऽ से दवा देबै? डिलीट कर, नहीं तो हम फोन हटा करी, हटा, डिलीट कर, कर डिलीट। घरे डिलीट कर देबै। जल्दी उड़ा। कथी बदली? पूरा दुनिया फोड़ देत उड़ा मोबाइल। ने रो। एगो फोटो लऽ लू ना लड़का। बेर देखी अने हमरा देखा, हमरा देखा। उ उड़ा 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 दीजिए। उड़ा। अरे सर, डांस कर कर के उड़ा। ओ दोस्त, नहीं उड़ाओ ना दोस्त। एगो बात कहू? उड़ा देबो तोरा हम। कम चिल्ला कम बाद में गप करब। उड़ा दै छी। नहीं वीडियो हाँ, कुछो मारि क्या बात, धन्यवाद कर जो। चला अरे हया या सब बाहर के थोड़ा मुझा से गफासी मत। कहाँ चला? हे जाए। कनिया इहो कत भरभरा पिता यौ, आब वीडियो तऽ डिलीट कऽ दिल, आब की उपाय? कोनो मारि खा कऽ कोनो फायदे नहि। नहीं कलिए मिता, वीडियो डिलीट हम प्रोफाइल में रखने छियै। आँय, प्रोफाइल में कऽ के रख लिअ? हम रखलिए काके प्रोफाइल में अगाड़ी है। तऽ ई वीडियो चलत मिता यौ? ए, अहाँके मार मारने हबो, एहन मार मारने हबो से किक फाई फिल्म जेहन। ई वीडियो पोस्ट कर देबै ना तो 1 मिलियन लाइक जरूर करतै। हाँ, भगवान करे मिता अहाँके मुँह में अमृत बरसे। अमृत वर्षे कर। लेकिन माय देखती तब तो गोलिएती हमरा। सही बात हो, काकी देखते तो तोरा। अहाँ लेकिन नहीं कुछो बजेब, हम चुपचानी घर में घुस जेबै, ठीक है? होते। चल। होते। के माय गे, एना ताकित रह। आय। एता आ न। कथी है? एता आ न। कथी कहै छै, कह न। हमरा सन घूर ना। कथी है? ये माय गे, केहन हालत करलको रे? माय गे। हाँ। तोरा नहीं कहने चलिया कि मुक्के और खाए वाला हमर काम है क्या? ओहि मुक्का के चक्कर ने ताई कता थप्पड़ आ कता गुस्सा लगल ने, से ई हाल भऽ गेलै। गे माय गे, पूरे दाग। आ! हाँ। चल मुँह अरे के एहन सर्जरी। कोन काम करे छली तू जे ई हालत करके मारलको तोरा? तोरा बाद में कहबो ने, पहले सर्जरी करा देना। अखनी कोन, नहीं तो हम देबो और धारू लोगे कोन करी भेलो। माय गे। हाँ। यूट्यूब में एगो वीडियो देखने रहली, बुझलिए? हाँ। तो ओहिमे बहुते लोग छौरी आर के जिसका जिसका के प्रैंक बनबे चले, सार सबके तो मिलियन व्यू रहे चले। अब कहियो काल पैसो छोड़े न रहे चले, सेहो वीडियो देखा दी चले। तो हम सोचली कि हमरो व्यापार सफर जेते, लेकिन नहीं सपरलो। केना सफरत, सार मुखिया देलक। लोग के बहु बेटी के जब अथी करे ला तो केना नहीं टंगेतौ, नहीं मारतौ? अब तो हमरा सर्जरी करा देबे कि नहीं करा देबे से? करा तो देबो मर की? जेबो। आ एकटा बात सुन ले रुपचनमा, आइ दिन के बाद जे तू वीडियो बनबै ले गेले तो ओतने नक्शा चेंज छौ, और कर देबो हम। तो ठीक करा देबी ने? हाँ, करा देबो तोहरा के। जाइ छी अंगना भरि के, चल तऽ चल ने, जाइ छी। चल जल्दी। चल जल्दी।